रूपचंद जहिया से अहाँ हमरा I love you कहली ना तहिया से हमरा भूख प्यास जमे हरा गेल है आ मन करे 24 घंटा अहाँ से बातें करते रही, अहीं ल रही तेना मन होइत रही, लेकिन कथी करू मजबूरी है हमर। ए आ एकटा बात कहू त अहाँ छी अखनी कत? आवाज बोली कुहेर कुहेर के अबैया। कथी कहू अहाँ से बात करला ना कमर ओढ़ के सुतल छियै आ तब बात करे छी, कहूँ जे हमर माय सुनि लेतै त हमरा मारतै बुझलियै। वही दुआरे धीरे धीरे बजै छी, माय जे सुनि लेतै न त हमरा चरसा नापि देतै। माय कनि गेल है के खेत दिसन, हाँ तै पर अहाँ जोरे हम एना के बात करै छी। कहली कोइ टोलो के आदमी देख लेतै त माय के कहि देतै से अहाँके बेटी बात करे केकरो जोरे। ए my तोहर बात गेल ह तै से तू चुपके चुपके बात करै छी। बौआ गए सुगनी एंता की नहीं my चले ली तू बाजार सा बाजार का खेत खेत में से। हां तू केकरा सिखबै छी? हां केकरा से बात करै छली? कौन छोरा मर्दवा से बात करैत रही? केकरा से बात केली हम? अभी तू बात करै छली कि नहीं? हम सबटा बात सुन लियो। की कहली my गेल है बात तै से चुपके चुपके बात करै छी ताना ओर के। हेलो हेलो सर फोनो काट देलके। बुझाइ अगर मम्मी और घरे होती चलि आयल हमरा त से निकला दे। बोलबे सच सच बोलबे बोलबे। हां कौन छोरा जरा बतियाई छले बोल ना सच सच। अपना गांव के है त तोहर गलती ना हो, गलती त मर्दबा के है जो तोरा सर पे चढ़ा के धो देने हो। कथि भेलै? हाय हाय केना मारै छियै? मारू नै त कथि करू? हाय कथि भेलै? हाय केना बच्चा के मारै छै मुहे मुहे? ई बच्चा है ई कोन छोरा जरा बतियाई छले ताना ओर के? एकरा से पूछू। हां गे बुआ केकरा से बतियाई छल? केकरो से नै। देख देख कथि केकरो से नै बतियाई छलियै? झूठ बजबे बोलबे झूठ। अच्छा कनि शांत रहू, तू जो घर जो घर में जो घर में जो घर में जो। जते ओकरा दुलार कर छ ओते ई बहस गेल गे सूद के। बैसू बैसू कैले बैसते ये? बैसू न। आय देखू ओते जोर से नै बाजू न, घर के इज्जत घरे में राखऽ पड़ै छै। आये केना नै बजी, कुमार बेटी है कोनो हिना बिना भ जेतै त टोला में आदमी मुड़ी उठा के चला देत अहाँ के। से हम बुझलिए त बुझलिए त अहाँ ओकरा व्यवस्था करै छी कैले नै? आब कहली नै आब व्यवस्था करबे, आब करते मिला जुला के। आब देखै छी लड़का बियाह क देबे। देखै नै छै देखू। हां त देखबै। अरे बुझाइए जे नीक नीक देखऽ पड़तै छै। औ मोर कतऽ गेल छल? की कहियो? हां गेल छलियै एक आदमी से भेंट। भेंट कोनो विशेष बात? हां ओ कहने रहियै हां अपना बचिया दिया जे कोनो लड़का के जोगार कतौ भेटल है त कह। ओहे छलियै भेटल। ओहि दिन कहलियै त कहले हम अभी नहीं करबै शादी। हाँ करे के विचार त नहीं छलै, लेकिन ओकर माय ततेक हमरा पर लागल है ने जे करबे करू करबे करू। एकटा बेटी है हमरा कनि सिहनता लागल है जे बेटी के बियाह देखती नहीं, ताहि दुआरे आब की करिए। ओना त बेटी जाति छियै। हाँ। समये में कह देला से बढ़िया ओहो ठीके रहती। बातचीत कैलिए बुझला तो लड़का नहीं है अखनी आयल, लड़का है विदेशे में। ए तब देखा सुनी आब कम से कम लड़का देखबे हमरा जाँचत तब न हम ओकरा किछु कहबै। तू कोन विदेशिया के चक्कर में पड़ल छै? विदेशिया से शादी करऽ खातिर तोरा कते दिन रुकऽ पड़तै से बुझल छै? आब कहिया एतै नहीं एतै। अरे अनमरे कतौ देख खोज के कह दह। विदेशियो में पढ़ल लिखल है लड़का तो वो विदेश के विदेशे है। तो एना कर न त तोरा नजर में छो कोनो लड़का तो कनि कह हमरा। हमरा नजर में हाँ ओना त लड़का क्या गो छै बुझल। हाँ अब लेकिन की केना करऽ वाला तैयार छै कि ने से बात विचार त करऽ पड़तै तबे हम केना हम कहि देबऽ। हाँ त कनि जल्दी बुझ न, आ बुझ के हमरा जल्दी खबर कर। बुझऽ पड़तै। हाँ एगो चीज लेकिन एकदम निफिकिर भऽ जा हाँ। जे बियाह हेबे टा करतै बुझल कि ने? अच्छा हम लगबै आ बियाह नहीं हेतै हेतै के। हाँ तो वह तोरा कान में धऽ देलियो। हाँ। आ कनि नीक लड़का के जोगाड़ कर। अच्छा हेतै हेतै हम तोरा जानकारी कर ले जाइ छी। ले ले कतऽ गेलियै? घर में नहीं छियै? हाँ कथी होला? माय कतऽ गेलो? माय गेल है वही भैंसी के दिया लागे सानी दिया। ए सानी दिया लागल हो। माय गेलो सानी दिया त या तैबे कर। तोरा नहीं जाके चाही। चलिए। कथी टपर टपर खाइत रहै छै झूठे फूसे के। कथी भेल कल हल्ला करै छलियै? बैसू न त कहै छी। ठाड़े ठाड़े कते देर तक बतिया कथी एहन बात हो से हो बैस के बौआ। आय हो एहन कोन बात है से कहै छियौ ने रे ते बड खुश बुझाइ छ। हां खुशी के दिन है। कथी बात कहू? कथी कहू ना। बड़े अहाँ लड़का खोजू कहै छलियै ने, लड़का देखलियै आ सब किछु भऽ गेलै, बात विचार बुझू जे फिक्स भऽ गेलै। जब लड़का फिक्से कऽ लेलियै तऽ लड़का के छेक उक देतियै ने तब अबितियै। ओना केना छेक दितियै असगिरते जाकऽ चुपे चापे? अरे जे छेकबै ने तऽ 5 भाई से जेबै कनी फल फूल फल्ला चिल्ला सब किछु भार तार लऽ के जाइ छै तब ने छेक। हां वो बढ़िया बात है। आइ हो तू सब तब से लड़का लड़का छेका छेकी करै छा कथी सब फुआ के बेटी के लड़का भेट गेलै? ए फुआ तुआ के बात छोड़, तोहर तोहर बियाह करबो। बियाह? हां बियाह। हां सठिया उठिया गेल छा बियाह बियाह जे कहने छा हमरा से पुछलो कबे आइ लड़का के छेका छेकी के बात चल गेल। केना तू बियाह करबा कि हम करबै से कहता? बियाह तोहर होतो ने हैं? हम नहीं करबै बियाह तियाह अभी नहीं करबी। घर के गार्जियन हम दुनु प्राणी छी कि तू छी? हम सब जे कहबै ना उ हेतै बुझलही? मुंह बंद करके बैसल रह। आइ हो तोरा के शादी बियाह एक दिन के खेल बुझाइ छ। आइ उ त जिंदगी भर के ना है। उ लड़का केहन होतै नहीं होतै ओकर घर केहन होतै आ बियाह फिक्स कर देलह। गे बेटी एकेटा तो हमर बेटी छी हैं त जेहने तेहने लड़का से तोहर बियाह करबौ। हम बियाह है नहीं करबी अभी। फेर देखी बौआ गे हे एक दिन तो बियाह करही के छो जखन सवेरे सकाल कहले बात ठीक रहतै। ओ त तू अभी जाके लड़का देखले पुछले एक बेर बेटी से। अब तोरा से हम केला पूछी से कहता? आगे हम दुनु प्राणी तोरा लागी खराब सोचबौ। तू हमर बेटी छी ना तोरा हम जन्म देनो छी ना कतौ करबै त तोरा लागी नीमन घर बर देख के करबै नै त तू कहले झूठे के टेंशन लै छी। आगे एगो बात कही त जिंदगी भर वो लड़का जो हम रहबै हमरा से राय विचार लेली हम देखबो कैली वो लड़का के। आगे बेटी जाति भ के लड़का के देखबी त टोला में आदमी सब की कहते? जार जवान भ के अपने से लड़का देख के बियाह करके एहन को रीति रिवाज भेलै या? तोहर सोच आ हमरा सब के सोच में फर्क नहीं। तो सब तो छे धिया पुता अखनी बुझले कि नहीं? बुझबे नहीं कछ कोन चीज के मोने नहीं बुझै कोन बढ़िया आ कोन खराब है से। ठीक है तोरा के इहे मन छ ना कि हम बियाह करली त कर लेबे बियाह जे में तोरा के खुशी हो ना वही में हमहु खुश छी। हां बेटा ये इहे दिमाग में राख हैं है कि नहीं? होते लास्ट तोरा के इच्छा। ये सुनू ना कनका हमरा माई ले फोन लगा दियो ना भौजाई सबके खबर कर देबे जे लवली के बियाह में आवेला आ कार्ड छपबे नहीं भूलब से हम कह देब। होते होते आज शाम के बाजार जाब त कार्ड छपा ले पहले होतै? अरे पहले छेका त छेकबै तब ना सब चीज भ जेतै। पहले फोन लगाउ ना कनका हम कह दै छी माई के परेशान छै लवली के बियाह के लके। अपने फोन कर देलकी गा कहिना फोन केलके नहीं फोन केलके कुछ बतेबो नहीं केलके सीधा कह यहाँ से हमरा भेट के जरूरी बात कर के। कथी बात करते नहीं करते हमरा तो कुछो समझ में नहीं आबिया। एकरा कोनो बात कह के छले त फोन में कहती ना कोन जरूरी बात है जे हमरा भेट के कहते। चल लिया। हां अते दिन से वेट अते देर से वेट करै छली से हम त अते देर से वेट करै छली से हम घबरा गेल छली। कथी भेल ग? भेलै कथु नहीं एगो बात अहाँ के कह के छले। बात? कोन बात कहू ना। हमरा शादी फिक्स भ गेल। हे कथी बजै छी अहाँ ई सब? जे बचन सहिए बजै छी बुझलियै कि नहीं? हमर बियाह फिक्स भ गेलै अहाँ जरे भेट घाट बातचीत नहीं कर सकै छी। जब अहाँ के दोसरे संगे बियाह करे के छल त हमरा से प्यार केला केली अहाँ? देखियो जहिया छले ना त अहाँ के कहली एक्सेप्टो कैली अहाँ के लेकिन आब ओहन कुछो नहीं है। आब हम अपन बियाह कर जा रहल छी हमर बाप माता के खुशी वही में है ना त हम वही में खुश छी। देखू लवली हम अहाँ के गोर लायक कहै छी हम खराब लड़का नहीं छी। हमरा साथ अहाँ के बियाह शादी होत त अहाँ जिंदगी भर खुश रहब लेकिन दोसर लड़का केहन मिलत नहीं मिलत अहाँ के दुख तकलीफ देत हम तो नहीं सह सकै छी ना। ताहि दुआरे लवली हमर बात बुझू अहाँ हमर साथ नहीं छोड़ू। सुनू बाप माता त बुरबक नहीं है बुझलिए कि नहीं से कोनो नशेरी जरा हमरा बियाह करा देते। हमर बाप माता हमर खुशी देखऽ चाहे है ओहिमे कोनो नाना थुथुर नहीं है बुझलिए। अहाँ ते बजै छी ना हमर बाप माता उ लड़का केहन नहीं है बुझ के आ तब फिक्स करके बियाह अतः से जाओ। आब हमरा अहाँ से कोनो मतलब नहीं है बुझलिए कि नहीं? लवली है अहाँ के गोर पकड़ै छी लवली गोर लगै छी लवली एते बड़का सजा हमरा नहीं दिया। हम अहाँ से सच्चा प्रेम केने छी लवली। अहाँ हमर गोर पकड़ो चाहे कथू करो हमरा अहाँ जरे रही के नहीं या। लवली अहाँ के लेल हम बहुते बड़का सपना सजा के रखने छलियै अपना मन में। एहि सपना के चकनाचूर नहीं करू। अहाँ बाइक एहि संसार में हमरा के है? अहाँ के कोई नहीं है ना हमर त घर गार्जियन है ओकर बात में त हमरा चलऽ पड़तै ने। आ सुनू आइ से हम आके नहीं भेटब, ई लास्ट भेट छल आ जाइ छी घर हम सिम तोड़ के फेंक देबै, हमरा जरे कांटेक्ट करे ला कोशिश नहीं करब। हमरा जिंदगी के साथ एते बड़का खिलवाड़ अहाँ नहीं करू, हमर जीवन तबाह भ जेतै। हम आप बहुते विश्वास केने चली। हे अहाँ सब जते लड़का सब छी ना सबके इहे नाटक रहे बुझली कि ने। कनिका लड़की बाजि भुकि के लेलक त लागल कि पूरा दुनिया जहान ओकरे पर समर्पित कर देली बुझलिए। अहाँ कतबो सपना सजैली ओइसे हमरा नहीं है मतलब, हम त जस्ट ओनाहिते टाइम पास के लागी बात करै छलियै ना। केहन ई छोरी एको रत्ती ने एकरा दिल में दया धरल, बेचारा कते गिरगिराई कते खेत में आते एको रत्ती ने माया लग। एहन कहूँ आदमी भेलैया प्यार कऽ लेतै छोड़ि देतै, जेने अपने तेल दोसरों के समझे नौटंकी वाली। नहीं बाजी आज जखनी हमरा छोड़ के चल जात तो हम पागल भ जाब, हम आई जाओ पर प्राण त्याग देब। क्या बात कुछ हमरा मतलब नहीं। लवली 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 बुढ़वा के एहन कोन जरूरी पड़ गेलै से हमरा बोलल किया अचानक बुढ़वा बोला ले। बुढ़वा तो अभी तक ले आए नहीं, हम चल एलिए। अरे चल जा। हाँ चल आयल छियै। ये ले ले आई खुशी के बात छै। सब दिन हमरा कहै छला ने जे हो आशीर्वाद नहीं दै छै बुढ़वा, ध्यान नहीं दै छै, आई पूरे पूरी ध्यान दे देलियो तोहर काम भ जेतौ। आब कोन काम हो? अरे बेवकूफ कहीं के तू कहै छली ने जे हमर बियाह नहीं होइए। हाँ तोहर बियाह हम फिक्स कर देलियो बुझलिया। आयो बुढ़वा तो अपन आँख से लड़की के देखलो कि नहीं? आ लड़की देखे में सुंदर है कि नहीं? रे सार सुंदर के बात करी छ, बियाह भ जाइ छौ वएह बेसी छौ बुझला कि नहीं। रे ओकर जेहन पैर है तेहन त तोहर थथुन नहीं हो बुझली कि भ जाइ छौ एहन मौका नहीं एतो। बुढ़वा हो तोरा पर त हमरा विश्वास है, आई बियाह के हम फाइनल समझिए कि नहीं? एकदम फाइनल फाइनल पूरा फाइनल। आ कथी कहलिया दहेज देती कि नहीं? दहेज? हाँ सर तोरा बियाह भ जाइ छौ यहाँ बहुते। अरे के करतौ तोरा से दहेज दक बियाह रो? उल्लू अब नहीं देखबू, लड़की बढ़िया है ते दुआरे कल आँख बंद करके। आयो दहेजो नहीं देता है तोरा पर देतो दहेज हैं? तो हम ये तो बुझलियो तोरा नहीं करे के मन छौ। नहीं नहीं करबे हम बियाह। तो एगो बात छू। कथी? बियाह फिक्स छै। हाँ हमरा खर्चा पानी सेहो देबऽ पड़तौ। हो देबो तोरा खर्चा पानी कैला टेंशन लै छा? बुझी पक्का जो तैयारी करिए हम तोरा डेट फिक्स करके कहबो। होते तला हम जाइ छौ अभी। अच्छा होते जो। सजना बने काही का बाबा पागल बना के गेल बिना दोसर के नहीं है। घर गिरते कथी भेल कैला नहीं करै छै? मरी छोरा एना किया करै छै? छोरा सनी गेलै केना पागल तागल भऽ गेलै की? लबी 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 I love you लबी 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 I love you लबी। कथी लबी लबी करै छी? की लेबा कह ना, मिठाई दियौ। हम लबी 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 लबी। कोन मिठाई के नाम छै रे? लबी। हेरो कथी बउआ रौ बउआ कथी रौ? लबी लबी लबी। मुँह में जूता धऽ देबौ लबी लबी। कथी लबी यौ कह ना। लबी लबी कथी कहै छी रे? लबी लबी। कहबा तऽ कहले तऽ सारा महीने छोड़ि देबै। कथी लेबी बात? भूकै छी कथी मत साला बजै छै ने भूकै छै झूठे के लबी लबी। हमरा बुद्धि नहीं आता। लबी लबी लबी। पागल भऽ गेलै की करियै रौ बउआ? कते देबही? लबी देबही लेकिन तोरा हम घर में लबी या बुआ तोरा कीन देबो। लबी लबी कीन देबो या लबी लबी। देखै छी ई छौरी एक भोरे गेली कहल कि माय के गाछी ओर से अबै छियो, आ इसे कोन गाछी ओर गेल है कि एक बीघा में कि कथी में से अबिते है। हमरा त बुझाय इस छौरी सब जोरे होलते गपास्टिंग करे में लाग गेल। टंडेली वाली के टंडेली छुटती कहियो नहीं छुटती। कथी करू हमरा त बुझाय अधुनो उधियाय लगले। अब हम ई चाउर बना आ गए कत एते टाइम लगा देली आ मुंह बुझा छु बना नाही त लटक गेल हो। ये माई है उ लवली छोरी नहीं हो के उ जो हो उ लमकी छोरी से। हां रूपचंद जरे बड़ प्यार करे छला, रूपचनो बड़ प्यार करे छले। रूपचंद के है पिंगला के बेटा नहीं? हां हां ई पुंगला बुढ़वा के बेटा। हां उ छोरी जरे बड़ प्यार करे छले आ उ छोरी के बाप माता दोसर जगह बियाह फिक्स कर देलखिन ने। उ छड़ा मारे कोनी छले आय ये ना एना करे छले त कथी गे मां गे मां केहन जमाना चलि अली। छोरी के नहीं एना करे चाहे नहीं बेटी। देखी त छोरा के जिंदगी बर्बाद क के ध देलकी। प्यारे से यार करी छलिया तो दुनू अपना बाप मतारी के कहते बियाह करवा दीते। आ एगो बात काजल तू तो एहन ओहन चक्कर में नहीं ने पड़ल छे। आगे माई तोरा विश्वास होई कि हम मना करबै? हां बेटी एहन ओहन चक्कर में नहीं पड़िहा, ई चक्कर सब बड खराब होय छै से तो हमरा तोरा पर विश्वास हब। ले छोड़ दोसर के टेंशन नहीं लेबे के ओते बुझले, अपन देख अपन काम धंधा में लाग चार लगाओ। देखी तो केहन जमाना चलि रहलै दुनिया, बाप रे बाप केहन से केहन हो गेल से न जाने। ये नहीं भेल चाय, एकरा चाइयो बनबे में कते लेट लगी है। लाओ ना आइए। हाँ अहाँ नशा तशा तो नहीं करै छी, दारू उरू तो नहीं पियै छी? हम कुछो नहीं खाइ छी, हम ओहन काम कहियो नहीं करै छी। नहीं अइला पूछ देली कि आजकल के लड़का सब सब कुछ करितो रहल ना त कहती कुछो नहीं करै छी। अहाँ के ठोर ते में कारी हवा त हम कहली सिगरेट पियत हेबै। अहाँ की क्रिया खा के कहै छी हम कुछो नहीं पी छी, नहीं कुछो खाइ छियै, आ टेंशन नहीं लू ना। तब त ठीक है, तब अहाँ बड़ निमन आदमी छी। हम कहली कि नशा उशा करैत हेबै। ये हमरा मन में ने एगो बात चले। ठीक है, कौन बात चले कहू ना। अति सुंदर लड़की जोड़े हमरा बियाह करा देलके, हम कहै छी अपना दुनू कोई चलो आ ओकरा से आशीर्वाद लै छी। ये वो आदमी है के जे अपना दुनू के बियाह करा देलके? ये वो आदमी नहीं, हमरा लागी वो भगवान है। अपना दुनू कोई चलो ओकरा पैर छू के आशीर्वाद लै छी। चलू ना अहाँ के एते मन आशीर्वाद लिए के त चलू चलू। ये कब तक चलू, पहले तो घर लगाओ ना तब चलब ना। चल चलू। रूपचंद रहे तो जतबे होइ छलै ततबे जा कुछ काम तऽ कऽ दै छलै ने। छोरा जहिया से पागल भेलै तहिया से तऽ की करू, सब काम अपने करे पड़ै। एते जरूरी छलै छोरा के घर में। काका गोर लगै छियै? नीके रह। गोर लागू ना। मुँह तकै है। नीके रह। ए हमर बियाह कराबै में रूपचंद बाबू के हाथ है, हमरा त बात पूछले नहीं छल। बौआ हम जे बियाह क देलियो त केना ओइसे खुशी छी कि ने? निकमे से खरा खै छ कि ने घर? हो काका अब जे आदमी के नसीब कपार में लिखल रहे उहे न होय है। खुश नहीं रहबे त तो खुश होय पड़ते हमरा। देख बौआ ऊपर वाला जे एक बेर जोड़ी बना दै छै ने तो वहे जोड़ी लके पूरा जिंदगी काटा पड़े छै। ई आदमी तेहन छै जे जिंदगी में तोरा कहियो तकलीफ नहीं देतो। कथी करिए रूपचंद या पूछिए कि नहीं पूछिए? पूछबे त एकरा शक भ जेते। से त आदमी बड़ नीक है। सुन पोटिया। हां काका तोरा हम एते बढ़िया सुंदर कन्या क देलियो, काल्हि के दिन में एकरा कोनो भी किस्म के तकलीफ देली हमरा काल्हि भने कोनो भी किस्म के उपराग जे देतो तो बउआ ठीक नहीं हेतो, कियाकि हमार काल्हि शादी हो, काल्हि के दिन में अबजस हमरे पर हेतै। हो काका एनाहिते तू आशीर्वाद दा ती हम हमर कन्या सब दिन खुश रहे। जो बउआ नीके जे खालिए सब दिन खुशी रहिए। जो होते काका जाइ छी। अच्छा हेतै जो छोरा के आले वाले नीके कन्या भेट गेलै, अपन अपन नसीब। प्रीतिया लगा के सपनमा देखा के धोखा कियो दै छै कैला अपना बना के प्रीतिया लगा के। लगी लवी के मार दे लवी हम लवली नहीं छियै हम काजल छियै नहीं लवी लवी कहै छै लवी कहै छै तोरा हम लवली नहीं छियै नहीं लवी लवी आप हमने दो लवी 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 हम लवली नहीं छी कई बेर कहियो हम काजल छी चिन्ह लवी भगवान छोड़ ना सया मुसका छै त नहीं सुनै छै अखन त मेरा मुका खान लगबो तू हमर लवी छी तोरा मारबी तोरा मारबी मार मार तू हमर लवी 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 ओय my गई तब से तोरा कहै छियो तब से तोरा कहै छियो बकरा बुझ दिमाग खराब क के राख देना लवी लवी प्यार के भूत लागल से सब उतार देबो हम लवी छोड़ तू लवी तू लवी कहै छियो ना हम तोर लवली नहीं छो हम काजल छी काजल आँख ने मारा छाड़ देने हां लवी तू लवी ए ए ए ए कथि भेलै बौआ तभी से परेशान क के राख देने लवली लवली कहि बार बार कहै छी हम लवली नहीं छी काजल छी त हमर गोर पकड़ी हाथ पकड़ी है ए ई लवली लवली करे हां ए लवली लवली बौआ हम तो सब दिन बुझिए जे लवी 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 त हम के कुछो मांगै छै लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले कैला ये नहीं ओकर नाम ले छै ए लवली लवली बौआ हम तो सब दिन बुझिए जे लवी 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 त हम के कुछो मांगै छै लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले कैला ये नहीं ओकर नाम ले छै कहत ओकर के तोरा कुछ नहीं मालूम छो लवली लवली कैला चिचिया छथिन से मालूम छो उ लवली है तेकरा जे तोर बेटा प्यार करै छलो आब छोरियो प्यार करै छले ओकर बाप मतार दोसर जगह बियाह फिक्स क देलकै आब एकरा था भेलो छोरी कहल कि तोरा से बियाह नहीं करबे उहे बात के लागे तोर बेटा सनक गेलो त आइ तक त हमरा ई कहियो बात कहबे न कर लवली के बारे में ओकर बियाह त भेलै सबके बुझल छै तै दुआरे एना करै छै हां ओकरे वियोग में शोक में सनक गेल छो आ लबी लबी जे छोरी अभी रास्ता पर आ तकरा लवली समझ के पकड़ ले छो बेटा के थुर देतो केओ वहे गोर लागि छोड़ देतरा तो एकरा हम समझा बुझै छी की समझा दो मनिया देखा लवी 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 बौआ रे लवली है ने अपना घरे है लवी लवी देखी तो ओनी कतई नहीं है अपन घर तोरा लवली से बियाह करे के रहो तो हमरा कहते ने कैला ने कैला हमर लवी वा नहीं हुआ नहीं है वो नहीं हुआ घरे है वाह हां घरे है घरे अपन घरे चल लवली चल लवी चुप रे तोरा गर्लफ्रेंड होत तो तू झूठ बजै छी कि नहीं है अरे कह देबे त कथी हम तोरा भंगार देबा ई तो वहाँ ने टिकटॉक पर पोस्ट करैत रहै छी माया कहि का तो तू अइली हमर बियाह में जब तोरा बियाह भोज खियबो आय तोरा तो अपना गर्लफ्रेंड से तो फुर्सते न होय हो नहीं रे आय गे मौगी तू केकरा से बात करै छियै हम हमर फुआ के बेटा छलै तू हमरा से झूठ बाजै छै तू फुआ के बेटा से नहीं बतियाइ छै तू छौरा मर्दवा से बतियाइ छै अहाँ बेसी बाजै छी दारू पी के आयल छी त अहाँके बेसी मन चढ़ि गेल हप अपना फुआ के बेटा से बतियाइ छी कथी छौरा मर्दवा लगेने छियै आय गे मौगी एगो बात कहता चोर कैसे हम चोरी कैलियै तू हमरा सिखबै छै तू केकरा से बतियाइ नहीं छै नहीं बतियाइ छै से हम नहीं बुझै छियै आय ये अहाँके के कथी सिखा देलक से पहिले कहू त हमरा कोई नहीं कथू सिखैलक त अहाँ एना केले बजै छी छौरा मर्दवा वाला बात त नहीं बजिए अभी ते तू फोन में बात कर छले आ झूठे के कहै छी हम फुआ के बेटा से बात करै छी नहीं बुझै छली कि अहाँ एते बड़का धोखेबाज छी ए आ तू धोखेबाज हमरा से करै छी त बहुते बढ़िया मौगी काहे ओ बाबू निकल ये ये निकल दोना घर से ये यहाँ हमरा गलत इंसान बुझे छी अहाँ जे सुनली उ गलत सुनली कोई अहाँके भड़का रहल एना जे करै छी हमरा भी कहै छी घर से जाय तो हम कतऽ जेबै हमरा जरे के बियाह करतै से कहू तऽ पहिले हम ओहन लड़की नहीं छी जे एना सोचै छी तोर बात नहीं हम बहुते सुन लेलियो हमरा तोलो के छोरा सब कह के तोर घर वाली बिगड़ गेलो तू हमरा घर से अभिये निकल ए अब हम घर से निकल जी नहीं मन भर गेल हमरा से आइ कथी टोला के लोग कहे के जानी हमरा दिया कथी तो ना बहुते लड़का मिल जातो ना तो ओते हमरो बहुते लड़की मिल जाते हम दोसर बियाह कर लेबे तू हमरा घर से निकल कते बड़का गलती हम कर आज अगर हम रूपचंद से शादी कैने रहते तो हमरा ई दिन देखऽ नहीं पड़ते। ओकरा से दिलो जान से प्यार करे छलिए, लेकिन बाप मतार के बात में आबि कऽ हम ओकरा जरूर बियाह कर लेलिए। मार मार के देख के हरे के हड्डी तोड़ देने हो। गलती कथी कर देलिए हमसे, हमरा एते पिटलक। भगवान हमरा से बड़का गलती भऽ गेल, आदमी के नहीं चिन्ह सकलिए हम। रूपचन एते गिर गिरेले, लेकिन तैयो हम ओकर बात नहीं बुझलिए। गोर तकली हमर पकड़ लेलकै, लेकिन लात मार के चलि एलियै। आइ हमरा लात खाय पड़ी। ताहि दिन में रूपचन हमरा कते समझेलकै कि एना होइ है ओना होइ है, दुनिया निमन नहीं। लेकिन ओकर बात पर हम कनको विश्वास नहीं कलिए। वह चीज के दुख है हमरा मिल रहल है। भगवान केहनो के बस रूपचन से हमरा भेंट करा दे एक बेर। अब हम कतऽ जाउ, नया का कोई नहीं बच्चा कोई घरो जेबे तब बियाह भऽ गेलै, गाँव के लोग माय बापो हंसते। हम तो कतौ के नहीं रह गेली। भगवान केहन मोर पर हमरा खाद कऽ देली। नहीं आब हम बहुते मार पीट खा लेली, आब कतौ नहीं जेबै। जाइ छी रूपचन लग, ओ हमर बात जरूर बुझतै। जाइ छी केहनो के रूपचन के गोर हाथ पकड़बै, भीख मांगबै अपन जीवन के। कहबै हमरा अहाँ जरे रह के, ओकरा जरे केहनो के सुख दुख हर चीज में ओकरे जरे जिंदगी गुजारबै, लेकिन ओकरा आब कहियो नहीं छोड़बै। हे भगवान एहि चीज में हमर मदद करिए। जाइ छी रूपचन के कहबै हमरा बहुते दशा केलकै, तो जेना के होतै लेकिन संगे जीवन गुजारबै। अब हम की करबै? चोरा के पकड़ पकड़ के घर आनै छी तैयो भागि जाइ छै। कतऽ हम ओकरा खोजबै? भोरे से खोजि रहल छी, कतौ नहि मिल रहल छै। ओकर दिमागे जगह पर नहि छै। हम की करबै? कोनो धरा ली। काका रूपचन कहाँ है? रूपचन के बारे में की कहबो? कहाँ है कहाँ ना, हमरा बड़ जरूरी काम है ओकरा से। जरूरी छै से बात हम बुझलियो। कतऽ कतऽ घूम गेलै हमर बेटा? एना आइ घूमि रहलियै, बौआ रहलियै, सनकि रहल छै। सब तोरे कारण छै। सुन काका कहाँ है रूपचन? कहाँ ना कतऽ गेल? गोर लगै छै तोरा। घर में नहीं छै, खोज के आनै छै फिर भागि जाइ छै। घर आनै छै तब फिर भागि जाइ है? भेलै कथी से रूपचन के? कहाँ ना कथी कहियो बौआ, तोरे कारण छौरा पागल भऽ गेलै। पागल भऽ गेलै तब अखनी आब कल्ला खिजला से की हेतौ? सब हमरा कारण से होय, सब हमरा। यदि तोरा सबके प्रेम छलो, कम से कम हमरा कहता शादी बियाह ओकरे से करती तऽ हमर बेटा ओना नहीं हेती। आइ हमर बेटा हाथ से भी हाथ भऽ गेल, ककरा सहारा जीबै हम? ओना नहीं बाजन काका, हम तोरा से एगो छोटका मदद मांगे छो। तू रूपचन के केहनो को खोज दा, हमरा उहे चाही, ओकरे जरे जिंदगी गुजारबै। हमरा केकरो सब लेना देना नहीं है। तोरा दिमाग खराब भऽ गेलौ? आँय वो अपना मती में तऽ छेबे नहीं करे, ने ककरो चिन्है छै ने कुछ। कथी ले तू ओकर संगे अपन जिंदगी बर्बाद करबे? कते बढ़िया शादी बियाह भेल छौ, जो अपना घरे रहिए, हंसी खुशी से रहिए, जिंदगी बिताइए। काका हमरो घर बर्बाद भऽ गेलै, हमरा नहि बहुते बहुते दशा भेलै। आ रूपचन हमरा से बड प्यार करै छलै। हमरा रूपचन के केहनो के खोज दा, ओकरे जोरे जिंदगी गुजारब हम। जो खोजिए है तो कतो बैठल है तो लवली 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 करी देते। जो तू नहीं खोजबा ना काका रूपचन के, ठीक है नहीं खोज, लेकिन हम केहनो को खोज कराबे, ओकरा केहनो को हम ठीक क कराबे। अब तू खोजे के की करबे? पागल तो बना देना छौरा के। तू डॉक्टर छै ठीक करबे? जै समय में छलो खोजे के तै समय में नहीं खोजला। आइ तोरा दुख पड़ै छौ तो रूपचन याद आबै छौ। कतौ है नहीं है भगवान, केहनो को रूपचन से हमरा भेटा दा, हम सब कुछ सही कऽ लेबै। कतौ नहीं होनी गाड़ी तकलीफ देखै छी भगवान, भेट जेतौ तऽ 2 किलो लड्डू चढ़ेबो हम। केहनो के ओकरा से बस भेटा दा, हमर सब दुख खत्म भऽ जेतै। काम भऽ जेतौ ना तऽ जल्दी चलि जेबै। भाईजी है रुकू ना, ले ले राख कनी। कहलियै है एकरा एकरा देखने छियै, बौर गेलै कतऽ है कतऽ नहीं देखने छियौ। कतौ देखने छी त कनी हमर मदद कर दू ना। उजरे उजरे जेहन फोटो में देखली तेहने है। हम देखने त नहीं छी, दिमाग नहीं खराब करू, जाओ अखनी हमरा। ए भाईजी कनी मदद कर दू ना, गोर लगै छी। यौ ओना नहीं खाना बुझली कि नहीं, आई पागल के हम खोजै छियै से हमरा लग एली ग। अहाँ के गोर लगै छी। पता छी हम नहीं छी कतौ देखने, जाओ ना कतौ बनल जाओ देखू ग। कथी करी भगवान, कोई नहीं हमार मदद करे, कत्ता जी रूपचंद। लबे लबे अपने मन कोई फुटा हमरा बेटी के नहीं रखतै, बियाह शादी कर लेलकै, कथी गुड्डा गुडिया के खेल है। मन चाही तो घर में सजा ली, मन नहीं रहते तो बाहर फेंक दी, ओकरा तो हम इलाज कऽ के छोड़बै। ओय कनिया, हां कनिया कथी लागी ओते गनगनाल भगल जाय छै कत? ये दीदी कथी कहू, जते बेटी के बियाह नहीं केलियै ने ओते हम पछताइ छी। पछताइ छी? कैला पछताइ छी? मारे धूमधाम से त बेटी के बियाह कैली। धूमधाम से त केलियै ये दीदी, लेकिन हमरा मर्दबा के आंखि में मारा छाड़ि देन रहे, लड़का के देखलकै नहीं सुनलकै आ बेटी के विदाई कऽ देलकै। ये काके हमर बात मानो, उ फेर होत रूपचंद मादरे बतियात नै तो अहाँ के जमाई देख लेन होत, वही कारण से मार पीट के भगा देने हो। बौआ कुमार में जे गलती केना हेतै त केना हेतै उ मानै छियै हम, लेकिन बियाह शादी भेला के बाद कोनो गलती एहन हमर बेटी नहीं केलकै, तब कोन लाज हमर बेटी के घर से बाहर कऽ देलकै ने। उहे त बात ही कनिया, से बात तू जानी छहो कि तोर बेटी गलती कैले हो कि अपने मने मारले हो। घर वाला नशेरी है, लवली के मार पीट के घर से बाहर कऽ देलकै, आब कतऽ है छोरी नहीं उहे चिंता खेना जाइए हमरा। ये काकी खाली यहाँ अपना जमाई के गलती नहीं दियो, अहूँ बेटी के गलती होत। उ जे मार पीट के नहीं होत भगैने, उ रूपचंद मादरे प्यार करै छलो, लव करै छलो, ओकरे पागलपन में होत कतऽ गेल कतऽ नहीं बौआ ढाना। कई दिन हम अपना आँख से देखले छियै बांस में बतियाए। अच्छा अहाँ सब जाओ, अहाँ सबके बात में पड़बै त हमरा बेटी के नहीं हेतै खोजल, जाइ छी खोजब ओकरा। चल गे तू बेसी जानै छी। आइए आप कथी करबै त? कथी करबै? कुछो नहीं करबै, पुलिस के जिम्मेवारी लगा देलियै नै, निवेदन दऽ देलियै नै, तो ओकर काम है खोज जतऽ से लाते ततऽ से लाते। डर लगे ओ घर से निकलि गेलै, कहीं किछु कऽ नहीं पीते खिसे। ओकर पीत तऽ एते डेंजर छै से छेबे छै। ये एगो बात बुझलियै अहाँ की? टोला पड़ोसा में सब आदमी गुदुर गुदुर फुसुर फुसुर करे छै, रूपचंद जरा चक्कर चले है। आइए घर वाला मारबे पिटबे केलकै, दूगो बाते कहलकै तो दोसर जगह कोन जरूरी रहे भाई के जाय के, नहिरा एतियै नै। सेहे तऽ हमरा समझ में नहीं अबैया, अपन घर छोड़ के कतऽ भागल फिरी से कहू तऽ। ओकरे टेंशन में छोरी बौआ रहल है। चलू जे खाड़ भऽ के बातचीत नहीं करू, चलू लोग सुनते की कहतै। कहाँ खोजी आब हम ओकरा, हे भगवान। लबे लबे ये रूपचंद, रूपचंद ये उठो नहीं है, यहाँ के खोजते खोजते तो हम पागल हो गेली। उठो तो उठो उठो लवली, हाँ हम ही लवली, उठो हे चलू घर चलू। कतऽ बोर गेल छली से कहू तो, कथी दशा कऽ लेने छियै अपन। रूपचंद रूपचंद देखो हम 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 अहाँके लवली हम छी, हम हमर लवली नहीं। सुन ना सुन हमर बात सुन, सब हमर गलती, हमर गलती के कारण आ गया यहाँ की एहन हाल हो गया। अगर तय दिन में आके बात सुनने रहती तो आके एहन हाल नहीं रहते। माफी मांगे जी। रुको ना, हम लवली हमरा हमरा नहीं जी नहीं जी तू लवी नहीं नहीं हम लवी हम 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 याद करू वही दिन, याद करू अपना सब घूमे फिरी बात करी। हाँ बड़ समझैली हमरा, लेकिन हम आके बात नहीं सुनली, बड़ गलत सही समझैली। अगर बुझ लेने रहती त यहाँ यहाँ नहीं रहती। हमरा माफ कर दो, हमरा कारण आके जिंदगी हो गया। गोर लगे ओना नहीं करू, बेचारी पोखरी की पर हम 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 समझाबै छी ना आके, आके लबी के हम खोजब हम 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 हां हां आओ आओ मतलब से भेटेबे। हां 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 आ आ एनी एनी अहाँ ना हम बात सुनू, हम अहाँ से माफी मांगे छी, हमरा माफ कर दू, केना के गोर लगे छी, हमरा चिन्हू ना, हम छी अहाँके लबी। चलू अहाँ घर चलू। हम आके ठीक कर दे, आके होलिया ठीक कर दे, आके सब याद चले। चलो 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 भगवान चलो हम लबी लबी से भेटा देब, लबी से, लबी से भेटा, लबी से चलो। एनिया मां आके नीमन कपड़ा पहना ले छी। खोलू ई, खोलू ई, खोलू ई, खोलू ता लाओ ई कपड़ा, ई ई वाला, ई वाला खोलू। केम दासा खोल, खोलो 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 ई केहन हाल खोले। हमने करती है बियाह शादी नहीं होते बड़का गलती नहीं होते। लो ई पेन, ई पेन होता लबी लबी लबी। हां लबी अहाँ के लबी हम चिन्हू ना। या है लवली लू पेन तो पहले पेन होता देख कता छलिए तो गए ते दिन सा के पहले के है ये अते बाजे छ त नहीं सुनाई दे हो तोरा के है तू सब नहीं चिन्है छी से अरमान की तू चाही पागल बता सनका जोरे रहै के वो हम नहीं रह देबो बुझलही। आ जे कुछ ओतबी मान गे मां तोरा सब के गोर लगै छी बाबू, तोरो कहै छी हम एकरा जोरे हम प्यार करै छी, एकरा जोरे जे हम रहबै त जिंदगी में बड़ खुश रहबै। तू दोसर तेसर केकरो से बियाह क देबो ना, तू जे कहबी से नहीं होतै बुझलही। तू तू सब दोसर लड़का खोजबी ओहो ओहने निकलतै। बात हमरा कहता तोरा घर वाला गायरे बात देलको, दुई थप्पड़ मारबे केलको त आइ जा आबै के चाही न तोरा। आ रही कतै दिन से रहिए कत तोरा सब के कारण से ना हमरा ई दिन देख पड़े। हमरा एते दशा भेल, दू जूता खैली तो यो बर्दाश्त कैली, लेकिन कते बर्दाश्त करती आदमी गए है। तो तोरा हमरा कह के चाही नै हैं ससुरा में तोरा घर वाला तोर सास से दशा करो तो एको बार तो हमरा कहले समाधो पठा ले सार के जूता से जुतिएती हम। अच्छा छोड़ ई बात सब जे भेले से भ गेले उ न तोरा छोड़ दलका, तोरा फेरो हम नी घर वर खोज के तब बियाह कर। हां ए पगलबा पूरा घर दे अभी जो बियाह अब हम करबो दोसर जने सोचबा नहीं करे, सपना नहीं देखे। अब जे है से हमरा लगे अब रुक जाने है बुझला कि ने, ओकरा ठीक करबे हम केहनो क, उ हमर जिम्मेवारी भेलै। अब नहीं हम बियाह के न ओहन होती कहले पागल सन काज का बात करै छी लोग की कहते पागल रे बियाह करबी त पागल सन का केकरा कारण भेल है, तोरे दोनों के कारण भेल है न। हम बियाह करती न उ बेचारा ओहन हाल होते गए। बाप के एगो बेटा छले बेचारा एहन भ गेल, ओकर बाप के दशा देखियो ओकरा घर जाके किनका। गे बुआ एकेटा बेटी छै तो कते लाड़ प्यार से तोरा हम पालने छी, एकरा जोरे तोहर जीवन बीततौ, जीवन तो नर्क भ जेतौ हैं। बाबू हमर खुशी हुए ओकरा जोरे हमरा जना को दिन नून रोटी खा क, लेकिन ओकरा जोरे हमरा रह के ये एते से बुझो ना जब पागल के हमर बेटी हाथ पकड़ लेलकै त हमर बेटी कते सच्चा प्रेम करे है ओकरा जोरे। बाबू अगर तू सब नहीं चाहे चाहे कि हम एकरा जोरे जीवन बिताई ओइ घर में रह क, तो हम एकरा लग के बाहर चल जाब, हम कतौ रहब, लेकिन हम एकरा जोरे रहबे करबै। ये हम बुझ गेलिए हमर बेटी ओकरा से कते प्रेम करे छै, सच्चा प्रेम करे छै। रहै दियो हमर बेटी एहि जर रहते कतौ नहीं जाय देबे, समाज जे बजते हम सही लेबे। खुशी आ बेटी? हां तोरा सब से ये उम्मीद छै। तोरा जही में खुशी हो ओही में हमरो सबके खुशी। अच्छा पकड़ स्नान तस्नान करा बढ़िया जी का एकरा हम डॉक्टर ले हट चल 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 हम नहा दै छी अहाँ के। चल चल